Welcome to Mithila TV. Mithila TV के तमाम आबाल वृद्ध दर्शक श्रोता के स्वागत कर रहल छी दिल्ली स्टूडियो से हम श्याम सुंदर झा रतन जी। नमस्कार। अपने देख रहल छी यूट्यूब पर लाइव प्रसारण पॉलिटिकल डिबेट। आजुक पॉलिटिकल डिबेट के विषय सब पैघ आकर्षक स्लोगन रहल मिथिला से, जमीन नहीं देबै बेशक जान दऽ देबै। ई आवाज, ई स्लोगन मिथिला के सीतामढ़ी जिला से निकल के आयल और सीतामढ़ी के किसान वर्ग आवाज देलक जे हम जान दऽ देब लेकिन जमीन नहीं देब। कारण सीतामढ़ी में एकटा सीतापुरम परियोजना बिहार सरकार, केंद्र सरकार, आब तऽ डबल इंजन के सरकार के सकै छी तऽ नव शब्द प्रयोग भऽ रहल यऽ आइ काल्हि, डबल इंजन, ट्रिपल इंजन। तऽ हमरा हिसाबे तऽ ई सबसँ प्रयोग नहि होबाक चाही। डबल इंजन एकटा सरकार छै, ओ डबल इंजन या सिंगल इंजन की हेतै। लेकिन बिहार सरकार के योजना के तहत सीतापुरम परियोजना सैटेलाइट परियोजना ये, एहि परियोजना के पूरा करबा के प्रयास शुरू भऽ चुकल अइ और एकर लाइन टाइम लाइन के फिक्स कयल गेल अइ। 30 जून 2027 तक एकरा पूरा कऽ लेबाक के ये। और एहि विषय पर किएक ओहिठमन के किसान कहलक जे हम जान दऽ देब लेकिन जमीन नहि देब, एहि विषय पर डिबेट के लऽ कऽ आजुक प्रवक्ता अतिथि हमर छथि आदरणीय शुभचंद्र झा, आदरणीय उदय प्रोफेसर उदय शंकर मिश्र और आदरणीय रूपेश ठाकुर। आइ एहि पर हम सब चर्चा करब जे ई मिथिला के विकास के लेल एकटा नीक परियोजना के अगर दृष्टिकोण से देखै छी तऽ एकटा सापेक्ष या धनात्मक या पॉजिटिव सोच छियै। अगर नेगेटिव सोच देखै छी तऽ ठाढ़ भऽ जाइए बीच में अयोध्या के जमीन। आब एहिमे फसल है किसान वर्ग। किसान वर्ग के एकटा समस्या छै जे अपना तरफ से सोचै छै, अपना उदाहरण के देखै छै। एहि पर हम सब चर्चा करब। आजुक एहि डिबेट के चर्चा के लेल हम सबसे पहिने आमंत्रित करबनि आदरणीय रूपेश ठाकुर सर। की लागि रहल है अपने के जे ई योजना बिहार के लेल, मिथिला के लेल की ये अभिशाप ये या वरदान ये? आदरणीय रूपेश जी। नमस्कार सबके और जते भी अतिथि छथि तिनको हमर नमस्कार। देखियौ, एकरा अहाँ अभिशाप कहियौ तऽ अभिशाप मिथिला के लेल तऽ अभिशापे हेतै एक तरीका से, कियाकि तऽ जहन नाम एकटा प्रस्तावित जे हमर सबके पौराणिक नाम छलै सीतामढ़ी, ओकरा आब सरकार चाहै छै जे हम सीतापुरम कऽ दियै छै। तऽ ई तऽ एकटा जे छै से मतलब यूपी सबके साइड के या दक्षिण के दक्षिणपंथी सरकार के जे सोच हेबाक चाही ओहिसँ ई मतलब टोटली जे छै से प्रेरित छै नाम। दक्षिणपंथी जेहन सरकार छै एखन देश में तऽ ओकरे प्रेरित नाम छै। आ रहलै किसान के बात, एहिमे 32टा राजस्व के गांव छै, ठीक छै, 32 राजस्व गांव छै आ 5टा वार्ड आबै छै, ठीक छै। आ हमरा सब एहिमे एखन रिसेंटली के भारत सरकार के एकटा परियोजना छै भारतमाला, रिसेंटली चलि रहल छै अपना सब ओहिठमा। तऽ ओहिमे भूमि अधिग्रहण केलखिन भारत सरकार। तऽ भूमि अधिग्रहण के रूल एकटा बहुत बढ़िया कहलखिन जे 4 गुना भेटत, जे अहाँके मतलब भूमि के रेट हैत ओकर 4 गुना रेट अहाँके भेटत, ठीक छै। लेकिन ओ 4 गुना रेट कोन चीज के, ओ रेट कतऽ से 4 गुना प्रस्तावित होइ छै ओहि पर मे जहन ध्यान देबै तऽ ओ रेट प्रस्तावित होइ छै जे अहाँके लास्ट रजिस्ट्री रहत ओहि एरिया मे, ठीक छै, जे सरकारी दस्तावेज पर मे जे लोक रजिस्ट्री के दाम लिखै छथिन जकरा सर्कल रेट कहै छथिन एकटा, ठीक छै, ओ सर्कल रेट पर 4 गुना। जाहि जमीन के मार्केट वैल्यू 20 लाख रुपए कट्ठा छलै ओहि जमीन के 4 गुना केला के बाद सरकार जे रेट देलकै ओ रेट देलकै 1,67,000 रुपए कट्ठा, 4 गुना कऽ कऽ। आ ओहि जमीन के मार्केट के रेट 20 लाख रुपया छलै वर्तमान समय में। तऽ ई सब चीज जहन सीतामढ़ी भऽ गेल, फेर बासोपट्टी भऽ गेल, सौराठ वाला इलाका भऽ गेल, फेर झंझारपुर मधुबनी चलि अबियौ, सरसोपाही चलि अबियौ, मधेपुर के इलाका पकड़ि लियौ, एहि सब इलाका में ओ रास्ता भरतमाला के परियोजना गुजरल छलै। एहिठुमका लोग एहि चीज सब भिज्ञ छलखिन हेँ जे ई तरहक सरकार एहि तरहक रूल बना कऽ एहि पर मे जमीन के अधिग्रहण करै छै आ रेट जे छै से एहि तरीका से देतै। आ ओहिमे की भऽ जाइ छै, ओहोमे सरकार एखन की केने छै तऽ ओहि आसपास के जे पंचायत मे या जे वार्ड मे ई योजना प्रस्तावित केने छथिन ओहि वार्ड मे रजिस्ट्री और एलपीसी पर मे रोक छै। जहिया ई प्रस्ताव अनलखिन ओहि ओकर अगिले दिन से ओहि वार्ड के एलपीसी और रजिस्ट्री पर मे रोक लगा देलखिन। ओ रोक एहि दुआरे लगा देलखिन सरकार जे एखन जे आब नया रजिस्ट्री हेतै ओहि जगह के, तऽ भऽ सकै छै लोक सर्किल रेट बढ़ा देतै, रजिस्ट्री के रेट बढ़ा लेतै आ ओहि रजिस्ट्री रेट के 4 गुना करऽ पड़तै सरकार के। तऽ सरकार ओकरा चालू मतलब एकदम सतर्कता देखेलकै, ठीक छै, ओ रोक लगा देलकै जे अहाँ एतबी पर अटकि जाउ। तऽ एहि सब चीज सब लोक में डर व्याप्त हेबे करते आ रहले। तऽ जे भी अहाँ जहन सरकार अपने कहै छै या सुप्रीमे कोर्ट के गया मतलब एकटा आदेश छलै हँ, 2011-12 को आदेश छै, मोदी जी के सरकार से पहिले ओ आदेश आयल छै, कांग्रेस के गवर्नमेंट में आदेश आयल छै, जहन नोएडा में कोनो भूमि अधिग्रहण के चलै छलै हँ मतलब मैटर, तऽ ओहि टाइम के ई आदेश छलै जे कोनो भी कृषि योग्य भूमि के सरकार अधिग्रहण नहि कऽ सकैए। किसान के ओ जमीन दै के मोन नहि छै तऽ ओहि जमीन के अहाँ अधिग्रहण नहि कऽ सकै छी। हँ, अगर पूर्व से कोनो निर्धारित ओकर कार्यक्रम नहि छै या पूर्व से निर्धारित सरकार के कोनो परियोजना के लेल ओतऽ अगल बगल जमीन नहि छै तऽ सरकार ओहि जमीन के कन्वर्ट नहि कऽ सकैया। तऽ सरकार अपन ओहि सुप्रीम कोर्ट के आदेशो के जे छै से मतलब ताक पर राखि देलकै। आ एहिठमा तऽ कोनो प्रस्तावे नहि छलै हे। आ दोसर बात कि सरकार अपना लेल अगर जमीन अधिग्रहण करिते तऽ एक पल के लेल किसान एहि चीज के सोचो सकै छलै। मंदिर के ट्रस्ट के लेल, जेना राम मंदिर के ट्रस्ट बनलै आ ट्रस्ट बना के ओहि ट्रस्ट के लेल भूमि अधिग्रहण कयल गेलै, अगर ओहि तरहक कोनो भी प्रस्ताव हेतै सरकार लगमे जे एकटा सीतामढ़ी मे सीता मैया के नाम से या ओहि मंदिर के नाम से, पुनौराधाम मंदिर के नाम से पुनौराधाम ट्रस्ट बनतै, ओहि ट्रस्ट के नाम से जमीन के अधिग्रहण होइतै तऽ एक मतलब लोक बुझते चलू भगवान के नाम पर जमीन जाइए। लेकिन एतऽ से प्रस्ताव नहि छै। एतऽ प्रस्ताव छै जे सरकार ओ जमीन अधिग्रहण करतै या कोनो बिल्डर के देतै और बिल्डर ओहि टाउन के टाउनशिप के स्थापना करतै। तऽ अहाँ बिल्डर के फायदा पहुंचाबै के लेल किसान के करेजा पर मे चक्कू राखि रहल छियै, गर्दन पर छुरा राखि रहल छियै आ कहि रहल छियै जमीन दे, नहि देबऽ तऽ नहि चलतो, एलपीसी नहि करा सकै छ तू, जमीन पर रजिस्ट्री नहि करा सकै छ, दाखिल खारिज नहि कऽ सकै छ। अगर पुश्तैनी कोनो जमीन छै, ओकरा अगर ककरो बाप दादा के पुश्तैनी जमीन छै, ओ अपने परिवार में जमीन बंटवारा कऽ के अगर अपने नाम पर दाखिल खारिज नया करबा चाहे, ओहो नहि करवा सकै छै। तऽ ई सब तऽ ई सब तऽ मापदंड एहन छै जे मतलब ई तऽ सीधा सीधी बात भेलै कि यहाँ सरकार जे छै से लोक के गर्दन पर मे छुरा राखि रहल छै। ठीक छै, बहुत नीक अपन विचार अपने रखलहुँ हैं। ई बहुत पैघ विषय अछि और एहि विषय पर मिथिला के लोक के विचारक के जरूरत ये और एहि पर विचार कयल जायत। सरकार के सेहो विचार करबाक ये। सरकार प्रस्ताव देने ये 750 एकड़ जमीन के अधिग्रहण करऽ के प्रस्ताव अछि। 750 एकड़ जमीन, जेना अखन कहलथि रुपेश जी जे 32 टा गाम, मिथिला के 32 टा गाम अगर एहिमे आबि जाइए तऽ ओहि गाम मे जे घर ये ओ घर के की हैत, ओकर घरारी के की हैत, ओहू पर विचार करऽ पड़त। सबटा एहिमे एहि सुझाव देल गेलै, एहि पर चर्चा हमसब कऽ रहल छी एखन। आब हम प्रोफेसर उदय शंकर मिश्र सर से पहिले विचार लली जे ओ की कहै छथि। आदरणीय प्रोफेसर उदय शंकर सर, अपने अपन विचार रखियौ। रूपेश बाबू जे बात कहलनि से बड़ा टेक्निकल पक्ष कहलनि हेँ। ई पक्ष एकदम जायज छै, लेकिन एहिसँ अलग हटि कऽ हम बात कहै छी हमरा हमरा गाममे दरभंगामे 1980मे छोड़ि कऽ हमसभ दरभंगा अहाँ गेलहुँ गामसँ मिश्रौलीसँ, हमरा गाममे 10 मन चाउर अहाँके तहिया भोजनमे लगैत रहै आ एखन ओ अहाँके 1 क्विंटल नहि लगै छै, जहन कि कोनो प्लेग नहि भेलै, कोनो कोनो बीमारी नहि भेलै, नहि भेलै। एकर मतलब ई कतेक लोक पलायन कऽ गेलै, एकर ई सबसँ नम्बर तऽ अहाँके सबूत छै। तऽ पलायन किया केलकै? सरकार के ई योजना छै जे एहि योजनासँ हम एतऽ के लोकके विकास करबै, तऽ वास्तवमे ओकर जे विकास के योजना छै से ठीके छै, ओकरा तऽ ऑपरेशन कयल जाय, ओहि पर विचार कयल जाय। ओ कहलकै 11 टा नोएडा हम बिहारमे बनायब, जाहिमे एकटा सीतामढ़ी छै, एकटा दरभंगा छै, एकटा अहाँ मुजफ्फरपुर छै, भागलपुर छै, पटना छै, सब ठाम छै अपन अलग अलग। हम ई कहऽ चाहै छी, जखन 2/3 से ऊपर बेसी आबादी हमर पलायन भऽ गेल, तऽ ओ पलायन किया केलकै? तऽ ओकर खेती के समुचित व्यवस्था नहि छलै, रोजगार उद्योग के समुचित व्यवस्था नहि छलैए, ओ जे पलायन कऽ गेलै। आइ दरभंगा जिला के एक पेपर मिल छै, तकर 700 एकड़ जमीन छै, ओहि पर किछु नहि भऽ रहल छै। आ 200 250 एकड़ में प्राइवेट के कंपनी बढ़िया छै, सरकारी कंपनी जो ठाढ़ होय तो होय, नहीं होय तो अगर 3 आदमी के दऽ दिते, 3टा अगर उद्योगपति के दऽ दिते, 3टा कंपनी ठाढ़ भऽ जैते, तो ओतऽ ओते आदमी के रोजगार भेटते। आइ ओहिना अहाँके एहिठाम मधुबनी मे अहाँके चीनी मिल छै, अहाँके 3 गो, रैयाम, सकरी, लोहट। अहाँके ताहिके बाद जे छै से अहाँ पंडौल मे छलैए सूता मिल छलैए, जूट मिल छै बहुत रास, सब पुरना मिल के बदल बदल के ओहिसँ जे हमर आबादी के जे आर्थिक उपार्जन होइ छलैए। जहने अहाँ पेपर मिल चालू भेलै तऽ ओ बाँससँ बनै छलै, बाँसक उद्योग ठाढ़ होइ छलै, हजारो आदमी ओकर प्रत्यक्ष, हजारो हजार लाखो आदमी अप्रत्यक्ष रोजगार पबै छलै, तऽ अहाँ बंद कऽ देलियै। एतऽ नोएडा एहि लेल चललै जे नोएडा के संगे एतऽ विभिन्न तरहक उद्योग छै, धंधा छै, एतऽ एहन अहाँके सरकारी ऑफिस छै जेकरा लोकके रोजगार भेटै छै, ओकरा जेबी मे पाइ छै तऽ ओ आबि कऽ ओहि धनसँ ओहि मकान के खरीदै छै, ताहि संगे अपन बाल बच्चा के रहै छै, ओकर पढ़ै छै। ओहिठाम जे एतेक नोएडा ई सब बिहार सरकार और भारत सरकार बना देथिन, ओतऽ रोजी रोजगार के कोनो व्यवस्था नहि रहतै, तऽ ओ मकान खरीदतै के? आ जँ केओ अगर खरीद लेतै तऽ ओहि मकान मे रहतै के? ओकरा रोजगार कोन भेटतै? ओ तऽ दिल्ली नहि छै, ओ तऽ कलकत्ता नहि छै, ओ तऽ बम्बई नहि छै, ओ तऽ बेंगलोर नहि छै, ओ तऽ ओहि जगह छै। हम अपन नाम से कहलहुँ हेँ, 180 में कतेक चाउर लगैत रहै भोज में, आइ कतेक लगै छै? लोक मरलैए किया? लोकक आबादी समाप्त भऽ गेलै, मने घर के घर में ताला लागल छै। हम ई कहऽ चाहै छी जे आइ मूल समस्या छै जे एतऽ रोजगार होय, ओ रोजगार के बाद तखन अहाँ जे नोएडा बसेबै तखन ने ओहिमे जाकऽ लोक रहतै। अहाँके मुजफ्फरपुर में दुनिया के सबसँ बेस्ट, ओना हमरा लोकनि पर विश्वास नहि करै छी, लेकिन उद्योग छै ओकर, अहाँके व्यापार छै, सबसँ बढ़िआँ दारू, सबसँ बढ़िआँ शराब बनै छै लीचीके, ओकर प्लांट लागि सकै छै लीचीके बढ़िआँ। मुजफ्फरपुरमे अहाँके कहै छियै जूस बनि सकै छै, आमके एतऽ उत्पादन होइ छै, आमके जूस बनि सकै छै, केरा पर आधारित उद्योग पूर्णिया अंचलसँ लऽ कऽ अहाँके हाजीपुर तक अहाँके ठाढ़ भऽ सकै छै। अहाँ दरभंगा में फड़ल फुलायल अहाँके पंडौ माने पंडा सराय जे लहेरिया सराय कहै छै, ताहिठाम लहेरी के उद्योग छलैए जे अहाँके समाप्त भऽ गेलै। पान मिथिला के नहि भेटत, जेकरा अहाँके ठाढ़ कऽ कऽ पान उपजाबऽ वाला समाज के हम अहाँके मतलब कि पूरा जे से अहाँके आर्थिक रूपसँ सम्पन्न कऽ सकै छी। मखान और माछ के उद्योग छै जेकरा हम ठाढ़ कऽ कऽ अहाँ मिथिला के विकसित कऽ सकै छी। मखान शब्द के शास्त्र में अर्थ एलैए यज्ञान्न कहल गेलैए, मख जोड़ अन्न, मख माने यज्ञ होइ छै, जे यज्ञ में जे अन्न के खायल जाय ओ जे दुनिया के सबसे बेस्ट फास्ट फूड छै। सब पोखरि भचि गेलैए, सब इनार भचि गेलैए, ओहि पर जे काज होइते जे ग्रास रूट के काज छै, ताहि काज के बाद जे उद्योग धंधा ठाढ़ हेतै, एतऽ जे लोक के रोजी रोजगार भेटऽ लगतै, दिल्ली बम्बई से लोग गाम के तरफ अहाँके मतलब एतै जे नहि हमरा रोजी रोजगार अगर एतऽ 1 लाख भेटैए तऽ 50,000 रुपया हम कमा सकै छी ओतऽ, तखन जे ओतऽ नोएडा सन के 11टा सिटी भेटतै तखन ओ जाकऽ सफल हेतै, तखन ओ अहाँके मकान लोक खरीदतै, तखन ओहिमे रहि कऽ लोक अपना बाल बच्चा के पढ़ेतै, ओतऽ ठाढ़ हेतै। अखन हमरा होइए जे भारत सरकार और बिहार सरकार के ई योजना सम्पूर्ण रूप से अपरिपक्व योजना छै। ठीक छै सर, ये हमर मानब है, बुझलियै? ई अपरिपक्व योजना के एकरा तत्काल बंद कर देबाक चाही। बिल्कुल। और सीतामढ़ी के किसान के जायज मांग छै, जेकरा रूपेश बाबू कहलनि है, एकदम बिछा के कहि देलनि है जे जे आदमी के जमीनो चलि जेतै, धनो नहि हेतै आ आबऽ वाला पीढ़ी के ओहिसँ लाभो नहि हेतै, इएह हमर कहबै जी। बिल्कुल ठीक बात, बिल्कुल बिल्कुल। प्रोफेसर साहब अखन अपन विचार रखलथि है। आदरणीय शुभचंद्र सर जी, आब दुनू प्रवक्ता के अपने सुनलहुँ जी, और ई जे सीतापुरम नाम जे राखल गेल है ओहो के पाछा में लोग के बहुत रास विडम्बना है और एकटा क्वेश्चन मार्क लागल है, प्रश्न चिन्ह से लागल है जे की दिक्कत सीतामढ़ी के जे सीतापुरम कैल और एकर जे लैंड पूलिंग के व्यवस्था कैल गेल ये। एहि परियोजना में लैंड पूलिंग के व्यवस्था ये 55% और 45%। ई 55% और 45% के जे एकटा विषय अछि ओहो कंफ्यूजन कऽ रहल अइ और एकर स्पष्ट नहि एखन तक भऽ पाबि रहल अइ, हुअ में टाइम लागत, लेकिन ताबे तक किसान के ई डर भऽ रहल अइ जे जखन एकर भऽ जायत तहन भऽ सकै छै जे हमर हाथ से जखन चीज निकलि जायत तऽ हम किछु नहि कऽ पायब। की अपने के लागि रहल अइ, अपने एहि पर की अपन विचार दै छियै? देखियौ, एकर परिप्रेक्ष्य दोसर छै। केवल एकरा अहाँ विकास से नहि जोड़ियौ। सीताजी के जन्म स्थान छै, रामचंद्र जी के जन्म स्थान के डेवलप भेलै, या प्रत्येक राज्य में जे तीर्थ स्थान छै ओकर डेवलप भेलै, आ तीर्थ स्थान के डेवलप भेला से ओतऽ के लोकल लोक के सेहो डेवलप भेलै। आइ से 10 साल पहिने अयोध्या में एकटा छोट छिट गाड़ी जाइ छलैया, छोट छिट सड़क छलैया, हनुमानगढ़ी से जैतहुँ अहाँ रामलला के देखऽ तऽ झोपड़ी में छलखिन हेँ। आ 2 साल के अंदर में, 3 साल के अंदर में से ओकर विकास एते भऽ कि 25 किलोमीटर के चारू तरफ से वृद्धि भेलै, इंटरनेशनल एयरपोर्ट बनि गेलै, मेडिकल कॉलेज बनि रहल छै, यूनिवर्सिटी बनि रहल छै और बहुत घर बनि रहल छै। तऽ एकरा दुनू में जोड़ियौ कि एक तऽ धार्मिक प्लस विकास। आब जहां तक कठिनाई कहलखिन रुपए जी, सब कठिनाई एकदम जेन्युइन छै, एहिमे कोनो दू मत नहि छै। लेकिन अहाँ कहियो दिल्ली आउ या कोनो बड़का शहर के आगा पछा जाउ या इवन लखनऊ जाउ, इवन पटना जाउ, आ जहन हमसब 1965-70 में स्टूडेंट छलहुँ हेँ तऽ पटना में बेली रोडो सेहो दूर बुझाइ छलैया नहि, और आइ से दानापुर सेहो मिल गेल छै तऽ आब सेंट्रल पटना वएह कहबै छै। तऽ विकास के रास्ता अगर नहि शुरू हेतै तऽ विकास कहियो नहि हेतै। तऽ ई जे एखन भारत सरकार अहाँके 400 करोड़ से ऊपर देलक है, 70 करोड़ एखन बिहार देलक है, तऽ एकरा अगर हम तीर्थ के रूप में जेना बनेबै तऽ एक रामायण सर्किट से जुटतै। और अयोध्या जकाँ अगर 25 किलोमीटर के रेडियस में नहि डेवलप हेतै तऽ 10 किलोमीटर के रेडियस में अगर डेवलप हेतै तऽ अहाँ सीतामढ़ी से 10 किलोमीटर पूरब जे लऽ एबै तऽ ओतऽ से मात्र 25 किलोमीटर रहि जेतै अहिल्या और गौतम। अगर ओकर दक्षिण लऽ जेबै रूनी साहिबपुर तक तऽ मुजफ्फरपुर रहि जेतै 20 किलोमीटर। अगर अहाँ पूरब और उत्तर के लऽ जेबै तऽ ओतऽ से मात्र 40 किलोमीटर रहि जेतै जनकपुर। तऽ ई जे बड़का सर्किट बनतै आ सर्किट के जे शहरीकरण हेतै, ओहि शहरीकरण से विकास के रास्ता तऽ खुजतै। हाँ, जनता किसान के साथ अन्याय नहीं होबक चाही। किसान के साथ अन्याय होइ छै ताहिमे तऽ हमरा अहाँके कमजोरी है ने, कि हमर अहाँके रिप्रेजेंटेटिव छथि, नेता छथि, वएह जोर नहि लगबै छथिन। के कहलखिन हेँ कि 4 टाइम्स से सर्किल रेट के कहै छै, तऽ हम सर्किल रेट बढ़ाबै कहिया आवाज उठबै छियै कि सर्किल रेट बढ़क चाही। दिल्ली के चारू तरफ जे एक्वायर भेलैया ओहिमे किसान एखन हरियाणा के और यूपी पश्चिम के और लखनऊ के अगल बगल के या पटना के अगल बगल के किसान जे धनी भऽ गेलैया से बिना कमेने धनी भेलैया। ओकर जमीन एक्वायर भेलैया, बिल्डर बनेलकैया, पाइ भेटलैया, पाइ के पाइ भेटलैया, संगे संगे ओहिमे एकटा प्लॉट भेटलैया, ओ प्लॉट भऽ गेलै 20 लाख के, पाइ भेटलै, जमीन के पूरा पाइ भेटलै। तो ओकर अगर हमरा अहाँ में कोनो कमी है तो कमी के दूर करे के प्रयास करबाक चाही कि योजने के प्रत्याग करक चाही। एहिमे हम चाहे छी कि कमी हो, कमी के दूर होबाक चाही। जहां तक नाम के सवाल छै तो सीतामढ़ी सेहो नाम नहीं छलै, पुरान नाम छै सीतामढ़ी। मढ़ई के मतलब होइ छै घर, सीता के घर। कालांतर में सीतामढ़ी से सीतामढ़ी और सीतापुरम माने सीता के गाँव। एहिमे विचार भऽ सकै छै, अहाँ डिमांड कऽ सकै छी नहि बदलू, एहिके लेल हल्ला करी तऽ नहियो बदलेतै, ओ अलग बात भेलै, लेकिन फर्क तऽ किछु नहि छै। सीतामढ़ी, सीतामढ़ी, सीतापुरम। दोसर बात जे हमर सीताजी के लेल तऽ हमरा सब अगर किछु घटो हुआ, कियाकि सीताजी के संगे तऽ न्याय नहि भेल छनि ने, ओ त्रेते से लऽ के एखन तक न्याय नहि भेल छनि। रामचंद्र जी जन्म लेलखिन कौशल्या के गर्भ से, लेकिन हुनका तुलसीदास जी कहलखिन भय प्रकट कृपाला, आर सीताजी जन्म लेलखिन धरती से, हुनका भय प्रकट कृपाला नहि कहल गेलनि। नहि, सीता जहिया से लेलखिन अंत तक लव कुश तक कष्टे कष्ट सहलखिन। तो ओ इनिशियल स्टेज से लऽ कऽ मरैत तक हीरोइन छलखिन हेँ, रामचंद्र नायक छलखिन हेँ लंके युद्ध तक। जहन लव कुश के भेलै आ ओहिमे जे लड़ाई में हारलै आ वशिष्ठ जी कहलखिन आप अयोध्या चलू, तऽ हम कहलखिन कि हम अयोध्या नहि जायब। कहलखिन किया? तऽ हम प्रणय केने छी। तऽ कहलखिन हिनकर यज्ञ केना पूरा हेतनि? तऽ कहलखिन यज्ञ पूरा के लेल तऽ अहाँके व्यवस्था है, सोना के मूर्ति बना लिअ हमर। ओहि पर वशिष्ठ कहलखिन जे सोना के मूर्ति तखन मरे बनै छै जखन पत्नी मरि गेल रहै छै। तऽ कहलकै हमरा जिंदगी से ने अहाँके दिक्कत अछि, तऽ फाटू पृथ्वी, हम घुसै अथी मरै छी। ओ अपन प्राण त्याग देलखिन। तऽ जन्म लेलखिन as a heroine, died as a heroine, लेकिन डिपिक्ट नहि भेलखिन एज ए हीरोइन। हम तुलसीदास जी के निंदा नहि करै छियनि, तुलसीदास जी राम के भक्त छलखिन तऽ हुनके कहथिन ओ ठीक छै, लेकिन सीता जे डिजर्व करै छलखिन ओ पॉइंट तऽ नहि भेटलै। तऽ आब हमहूँ सब तऽ कम से कम सीता जे डिजर्व करै छथिन ओहिके लेल से हमसब तऽ प्रयास करी, एखनो तऽ प्रयास करी। और सीतामढ़ी एक अगर पैघ तीर्थ स्थान के रूप में हेतै, जेना तिरुपति में बालाजी छै, जेना केरला में पद्मनाभ छै, जेना वैष्णो देवी छै, जेना अयोध्या में रामचंद्र जी छथिन, मथुरा में कृष्ण छथिन, तऽ तहिना तऽ होबक चाही ने सीतामढ़ी में सीता। आ ओहिके लेल कतौ ने कतौ प्रयास करहे पड़तै आ किछु ने किछु सहे पड़तै। तें हमरा अपन विचार है कि ई योजना से मिथिला के उन्नति के लेल छै। जी बिल्कुल। रुपेश जी, रुपेश जी अपने किछु कहऽ चाहै छी? जी जी जी। अब हमरा से वरिष्ठ वक्ता सब कहलखिन हेँ तऽ हिनकर सबके बात तऽ ठीक छै, मतलब एखन जेना कहलखिन हेँ सर कि ई योजना सीता मतलब जे छै से मिथिलाके विकासे के लेल छै आ बढ़िआँ छै, ठीक छै, लेकिन एहिमे मिथिलाके विकास जे छै से सिर्फ एकटा शहर बसा देलासँ, रेसिडेंशियल आवासीय गृह बना देलासँ ओतऽ सीतामढ़ीमे केना रोजगार पैदा हेतै? एकर पीछा के किछो तऽ मतलब जे छै से स्क्रिप्टे नहि छै। नहि ओहि मंदिर के पुनरुत्थान के बात भऽ रहल छै जे मंदिर केहन बनतै, ठीक छै, मंदिर के एकटा नक्शा। और एकटा बात और सबसे पहिले जेना अहाँ कहलियै ने 2027 तक एकरा मतलब छै जे कम्प्लीट करबाक छै, नहि, ई बिहार सरकार के मास्टर प्लान 2041 छै तकर ई अंश छियै। हाँ, तऽ एहिमे तऽ बिल्कुल नहि जायब कि 2027 तक एकरा कम्प्लीट करतै। ई मास्टर प्लान 2041 के एकटा अंश छियै जाहिमे ई एकरा शामिल केलखिन हँ। और एकरा शामिल केलासँ हिनका सबके बेनिफिट की छै ने, हम अहाँके एकटा बात बतबै छी, दरभंगा मे सब भी हेबै, दिल्ली मोड़ छै, दिल्ली मोड़ से कनिये आगू एबै, मतलब मधुबनी के तरफ बढ़बै तऽ ओहिमे एकटा मखाना प्रोसेसिंग यूनिट के एकटा जे छै से बड़का कैंपस घेरल छै। अच्छा। ओ हाँ, ओकरा मोदी जी अपने आबि कऽ स्वयं उद्घाटन केलखिन। मोदी जी ओकरा 2019 के चुनाव से पहिले 2014 मे ओकर डंका पिटलखिन आ 2019 के चुनाव से पहिले सेहो ओकर डंका पिटलखिन आ कहलखिन ई मिथिला मे मखाना के लेल ई जे छै से वरदान साबित हैत। हम अहाँके कहै छी, हम एहि सब चीज से जुड़ल आदमी छी, हम जाहिठमा एखन रोजगारो करै छी तऽ हम एहि सब चीज मे रोजगार कऽ रहल छी, हमर कंपनी इएह सब चीज काजे करैया मिथिला मे। ओहि मखाना प्रोसेसिंग यूनिट पर मे अगर अहाँ पहुँचबै तऽ ओतऽ मखाना के प्रोसेस केना होइ छै ई ओहिठमा जे पदस्थापित मतलब जे पदाधिकारी सब छथिन हुनका सबके एहि सब चीज के कोनो नॉलेज नहि छनि। और अहाँके जाहिठमा पदाधिकारी के जे बैसै के चैम्बर होइ छै ओहि चैम्बर मे अहाँके कुत्ता भेटत, महींस भेटत, बिलाड़ि भेटत, गाय भेटत आ ओ पूरा कैंपस मे पोखरि खुनायल छै मखाना के प्रोसेस के लेल, ठीक छै। मखाना के प्रोसेस अहाँके कतौ कोनो पोखरि मे अहाँके मखान नहि भेटत, ओतऽ सिंघार भेटत। सिंघार के खेती, जे सिंघार हम अहाँ खाइ छियै ओ सिंघार के खेती ओहि सबमे होइ छै, ठीक छै। आ ओकर एखनो नाम छै मखाना प्रोसेसिंग यूनिट, ओकर करोड़ो के बजट छै ओहि मखाना प्रोसेसिंग यूनिट के। ओहि पर मे जे छै से कतेक मतलब अहाँके समिति बनल छै, ओ पूरा बिहार के मखाना के दिशा निर्देश ओहिठमा से तय होइ छै। दरभंगा में जो प्रोसेसिंग यूनिट छै ताहिठमा से, लेकिन ओतऽ केओ अहाँके मखाना के बारे में नॉलेजेबल आदमी नहि भेटतै। हम सब लगभग में 1500 एकड़ में मखाना के खेती करै छियै, पछिला 2 साल से हम एहि चीज में जुड़ल छी। मिथिला में की छै, मिथिला में अहाँ कथी से विकास कऽ सकै छियै? एतऽ खेती छै, खेती कथी के? तऽ आम के, मखान के, माछ के, पान के। एहिके अलावा एतऽ किछु के खेती नहि भऽ सकै छै, नहि धान के, नहि गहूँम के, नहि दालि के। ओ उपजा कऽ के जे हम अहाँ चाहबै जे मिथिला के विकास कऽ देबै, ओ नहि भऽ सकै छै। हमर अहाँके जे अपन प्रोडक्ट यऽ, ओहि प्रोडक्ट के जे हम अहाँ खेती के बढ़ावा देबै, ओहिसँ विकास भऽ सकै छै, ओहिसँ रोजगार भऽ सकै छै। नहि हम अहाँ सड़क मार्ग से बढ़िआँ से जुड़ल छी, नहि हमरा अहाँ लगमे ओतेक एयरपोर्ट यऽ, नहि हमरा अहाँ लगमे समुद्री मार्ग यऽ, तऽ हम अहाँ औद्योगिक क्षेत्रमे केना कन्वर्ट भऽ सकै छी? एतऽ जे कोनो उद्योगो अहाँ लगा लेबै, कोनो उद्योगपति आबि कऽ जतऽ फैक्ट्रिए लगा देथिन, ततऽ कपासके तऽ खेती होइ नहि छै कि जूटके फैक्ट्री जूट मिल लागि जेतै। गन्नाके खेती हम अहाँ करै छलियै, उपटा देलियै, आब गन्ना खेती होइते नहि छै, तऽ चीनी मिल कतऽसँ हम अहाँ चालू कऽ लेबै? तऽ हमरा अहाँ एहिठमा रोजगार कथीमे भऽ सकै छै? मखानमे, आममे, लीचीमे। तऽ हमरा अहाँके एहि चीज पर मे ध्यान देबाक विशेष बेगरता छै कि एहि चीज के लेल सरकार की करतै, एकर उत्थान केना हेतै, एहिमे केना रोजगार बढ़ेतै, एहि पर मे ध्यान दे। सीतापुरम बना देलासँ रोजगार भऽ जेतै, एहि चीजमे हमरा कतहुसँ कोनो तर्क नहि बुझाइया कि एकटा आवासीय सेक्टर बनतै, ओहिमे रोजगार के सृजन भऽ जेतै। हँ, रोजगार के सृजन हेतै, मोदी जी कहै छथिन ठेला पे जो पकौड़ा तलता है वो भी रोजगार है, तऽ ओहन तरह के रोजगार हेतै। अगर आदमी आबि कऽ बसतै तऽ किछु तऽ रोजगार, झिल्ली मुरही कचरी बिकेबे करतै, एखनो बिकाइ छै, ओहो टाइम मे बिकेतै। अगर एक रोजगार कहबै तऽ एहि तरहक रोजगार छै, ओतऽ भऽ सकैया। बिल्कुल बिल्कुल, विचारणीय बात है। सबसँ अहम सबटा सवाल के जड़ि में जाकर यदि देखल जाइए तऽ हमहूँ सब देखै छी जे शुभचंद्र सर कहलथि कि जे कतौ ने कतौ एहिमे मिथिला के जे पॉलिटिकल पर्सन छथि, जे नेतृत्व करै छथि, चाहे विधानसभा में छथि, लोकसभा में छथि, हुनकर जे एकटा रोल होबाक चाही, ओ रोल ओहिठाम से देखऽ में नहि अबैया, जेना दक्षिण भारत से देखल जाइया जे हर विषय पर बात के रखैया। जी जी, रुपेश जी, किछु कहै छी? कहू। जी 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 सर, एहिठमा एकटा शब्द के लेल हम अहाँ से क्षमा चाहब। मिथिला के केओ पॉलिटिकल पर्सन नहि छथि। हम अहाँ आइ तक कोनो भी मैथिल के या मैथिल अभियानी के जे मिथिला मैथिल के लेल सोचै छथि, हुनका आइ तक हम अहाँ सेलेक्टे नहि केलियै हँ, चुनावे नहि केलियै हँ। हम अहाँ तऽ पार्टी देख कऽ, जाति देख कऽ वोट केलियै हँ कि फलाँ पार्टी के छियथि, फलाँ अथी के छियथि, तऽ ओ हम हुनका से ई चीज हम अहाँ एक्सेप्ट राखब, मतलब उम्मीद करब जे हम अहाँ ओ हमर बात जाकऽ रखतथि, तऽ ई बेईमानी हैत सर। ठीक छै, बिल्कुल बिल्कुल सही बात छै जे अहाँ पार्टी के नाम पर वोट करै छियै, मिथिला के लोक के, मिथिला के नेता के नाम पर वोट नहि करै छी, तऽ निश्चित रूप से मिथिला के वोटर के पर विचार करबाक ये। नहि नहि, एहिमे कनि हम संशोधन करब। अहाँ राजनीतिक नेता पर किया डिपेंड करै छियै? अहाँ यूपी में देखियौ ने, किसान यूनियन छै जी, ओ किसान यूनियन कोनो पार्टी के नहि, एकटा एमएलए छै, नहि एमपी छै, किछु नहि छै, लेकिन ओ सरकार के झुका दै छै अपना गरेबा में। अहाँ देखियौ ने कि हम कतऽ, हम अपन प्रयास कते कऽ रहल छियै। अहाँके किसान यूनियन बनाउ, अहाँके जे अथी से निर्मली से लऽ कऽ और छपरा तक प्रत्येक दू स्टेशन के बाद एकटा चीनी मिल छल, ओ बंद पड़ल अछि। ओकरा अहाँ ओकरा अगर अहाँ चीनी मिल चालू करबै तखन ने लोक कुसियार उपजेतै। अहाँ जहन नहि चालू करबै तऽ किया उपजेतै? अगर ओकरा कैश क्रॉप भेटतै तऽ जरूर उपजेतै। आ दोसर बात जे जँ दरबा की कहै छै सीतामढ़ी पटना जकाँ पैघ भऽ जेतै या पटनो के करीब करीब मे भऽ जेतै, तऽ ओहिमे तऽ बहुत किछु खुजतै ने, इलेक्ट्रॉनिक हब खुजतै, I T hub खुजतै, बहुत किछु खुजि सकै छै। जहन अहाँके कम्युनिकेशन भऽ जायत, कम्युनिकेशन के एखनो अभाव अइ ने अहाँके, तो ओ अगर अहाँ किछु किछु नहि करबै तऽ something is better than nothing. Ji. Something is better than nothing, किछु तऽ होबाक चाही। और पहिने अपन कमर में हम सब कसी जे हम सब ओकर नीक बात के ली आ खराब बात के लेल विरोध करी। बिल्कुल बिल्कुल जी, निश्चित रूप से एहिठमन ई बात के अंडरलाइन करऽ पड़त कि जे एहिठमन के लोक के विचार करऽ पड़त जे हमरा की चीज करऽ के, की नहि करऽ के। उदय शंकर सर, आब हमरा ई बताउ कि जे एहि तरह के जखन कोनो प्रस्ताव अबैया मिथिला में, तऽ शुरुआती में कोनो एकर निराकरण करऽ के लेल, एकर कोनो बात करऽ के लेल, विरोध करऽ के लेल कोनो एकटा योजना नहि देखऽ मे अबैया या एकर कोनो कार्यक्रम नहि राखल जाइया। जेनाकि मखान से मखाना भऽ गेल, अहुठमन मिथिला के लोक के विरोध करबाक चाही कि जे हमर मखान शब्द जहन छै, व्याकरण के शब्द छै मखान, तकरा मखाना करबाक आवश्यकता की छै? मखाना नहि होइते तऽ की आपत्ति छलै? मखाने रहिते। अगर सीतापुरम नाम नहि भऽ कऽ सीतामढ़िए नाम रहै तऽ की की दिक्कत छै? अगर 55% अगर लैंड पूलिंग में जेतै, 45% अगर वो शेयर होल्डर में जेतै, 55% विकास केला के बाद में किसान के वापस दऽ देल जेतनि, अगर ओहिमे ओ नहि जाइ छै तऽ ओहिके बदलामे हुनका ओ जमीन देल जेतनि, ओहिके बदलामे घर देल जेतनि, या ओहिके बदलामे विकसित केलाके बादमे मकान देल जेतनि। तऽ ई सबटा चीज के पहलू पर विचार केला के बाद में ओहिठामन के जे संगठन ये, जेना सर कहले थे जे किसान के यूनियन ये, तऽ मिथिला में तऽ हमरा बुझाइए कि जे हर गाम में संगठन ये, एतेक संगठन तऽ कोनो प्रांत में नहीं है जते मिथिला में संगठन है। रुपेश जी हमरा एक बेर डिबेट में गिनेने छथि कि जे कहने छथि कि जे मिथिला में जतेक लोक नहीं है ताहिसँ बेसी संस्था ये। तऽ यदि एहि तरह के संस्था जखन है तखन एहन एहन अवसर पर किया चुकि रहल छी? जखन पूसा के ट्रांसफर कयल गेल दिल्ली, समस्तीपुर से दिल्ली में, तऽ ओहू समय में चुप रहि गेलहुँ। क्यों क्यों नहीं विरोध केलखिन? क्यों नहीं? आइ एकर एकर आइ आइ जरूरत ई है एहिठाम विकास के लेल अगर बात होइ छै तऽ ओहिठाम के संगठन किएक नहि आगाँ आबै छै? उदय शंकर सर। एकटा बात जे से बड़ बढ़िया जे अहाँ सुचंद बाबू कहलनि हेँ जे किसान संगठन, तऽ किसान के 3टा बिल पर आंदोलन भेल रहै, किसान के 700 किसान मरलै, लेकिन ओ बिल वापस लेबऽ पड़लै, जीत रहै ओतऽ के। आ हमरा हमरा जिलामे जालेमे अडानी के जे से अन्न के भंडार के बड़का बड़का मकान बनलैए, आ बिहारमे कोनो किसान संगठन नहि छै, कोनो किसान आंदोलन नहि होइ छै। चूँकि किसानके एतऽ जे आंदोलन होइतै तऽ ओकर जे से अहाँके जमीनमे कोनो उपजा नहि होइ छै बाढ़िसँ एहिसँ फल्लाँसँ, तैँ तैँ अहाँके मतलब एतऽ किसान संगठित नहि छै। आ एतऽ दरभंगा जिलामे जालेमे वएह अडानीके लेल ई कानून बनल रहै, लेकिन ओकर ओ चीज मकान ठाढ़ भऽ गेलै, ओकरा कोनो विरोध नहि भेलै। हमरा एक बेर अहाँके 1992मे पंडित गोविंद झा कहने रहै जे मिथिलाके लोक मरल अइ, एकरा देह पर 5 मोन माटि दियौ कि 50 मोन माटि दियौ, ई अहाँके शब्दत नहि, बुझलियै? तऽ ई छै एतऽ के। आ ई बात रुपेश जी ठीके कहलनि हेँ, एतऽ गामे गामे संगठन छै, एकटा लोक 9टा संगठन बनेने छै, बुझलियै? तऽ लोक सब फाजिल संगठन छै। संगठन जे छै से संगठन के अर्थ होइ छै संघे शक्ति कलो युगे संघर्षे शक्ति युगे युगे। अहाँ संघर्ष के माध्यम से किछु पाबि गेलहुँ तखन ओ लाभ भेलै। सरकारी योजना अपना हिसाब से बनै छै। एहिठाम जे बाढ़ि के योजना बनलै अहाँके जे बाढ़ि नियंत्रण कयल जाय, ओहिसँ बाढ़ि नियंत्रण भेलै? और ओकरा दुनू नदी के दुनू किछेर के बान्हि के ओकर तल जे से ऊँच भऽ गेलै। आब तऽ धीरे धीरे बाढ़िए बंद भऽ गेलै। हम कॉलेजमे पढ़बैत रहियै, बी ए के छात्र रही, पुछलियै जे बाढ़ि तू सब देखने छह? कहलक नहि। हमरा आश्चर्य लागल। हम बादमे गेलहुँ तऽ लागल पता जे 2004मे अंतिम बाढ़ि आयल छलैए, आइ 26 छै, हम 26मे पढ़ा रहल छी तऽ 22 साल के बच्चा छै, ई बाढ़ि ठीके नहि देखने हेतै, देखने हेतै एक आध साल के हेतै, तऽ ई तऽ 22 साल के भऽ गेलै। पूरा के पूरा चीज बदलि गेलैए एतऽ। एकदम ठीक कहले जे जतऽ मखानक केंद्र छै, मखान के लेल सबसँ नम्बर वैज्ञानिक सी एम साइंस कॉलेज में सुखचंद बाबू जनै छथिन, डॉक्टर विद्यानाथ झा छथि। ओ हम मखान के बारे में अहाँके मतलब कहै छी बेर बेर चर्चा करै छै, बहुत रास चीज हुनकर छपल छनि ओहिपर। लेकिन हमरा सब जे मखान पर काज करबै छै चाहे पान पर, नाम के बारे में तऽ जरूर छै, नाम के बारे में हमर जे सही नाम से होअक चाही। तिरुअनंतपुरम के नाम क्यों नहीं बदलि सकैए? लेकिन अहाँ जँ अगर चुनाव के जहन घोषणा होइत रहत तऽ झंझारपुर विधानसभा के कहत झंझरपुर, जी जी, टेकटार गाँव जे से टेकटार भऽ गेल, बेलौचे सकरी मूल छै, सकरी गाँव के छै अहाँके नाम छै, ओ भऽ गेलै सकरी भऽ गेलै। एक बेर मायानंद मिश्र मैथिली के बहुत नमहर साहित्यकार जाइत रहे बस से, बिरसार गाँव एलै, कहलकै अहाँके खलासी कहलकै आइए आइए बिरसार उतरिए, तऽ कहलकै हौ बूढ़ी तोरा सारि से नीक सारे लगै छ, एहि गाम के नाम तऽ बिरसार छै। तऽ सम्पूर्ण मिथिला के गाम के नाम के संगे बलात्कार भऽ रहल छै। आ हमरा लग हमरा लोकनि बिखपद्दू छी, खाली बिख बाजब, आ जहन संगठित भऽ कऽ आंदोलन करऽ के बात हेतै तऽ हम सब नहि करब। की नाम हेतै नहि हेतै ओतबे नहि, जे इनाम मखाना के नाम पर जे जे आंदोलन भेलै, अखने दरभंगा में एम्स के नाम पर लगातार आंदोलन करैत रहलहुँ हेँ, लेकिन ओकर जे संख्या बल होअक चाही ओहिसँ जे हमसब सरकार पर दबाव बना पबै छी से हमरा सुबते नहि भऽ पाबि रहल है, नहि भऽ पाबि रहल है। सबसँ सबसँ अहम समस्या है गपशप जे कहलियै टीवी पर, जे अहाँके चौपाई पर गप करत आंदोलन के माध्यम से सबसे पैघ बात वएह नहि कि हमसब अपने नहि मजबूत छियै आ दोष दोष सरकार पर दै छियै दोष दोसर पर दै छियै एकदम सही। जी जी मने अशोक पेपर मिल बनैत रहे तो तक स्थानीय नेता आंदोलन केलखिन आ अंत में ओ जे धर्म गोद्धा रहे से ओकरा भागऽ पड़लै। मने ओ मिल प्राइवेटाइजेशन होइत होइत मने हम सब पॉजिटिव लोक नहि छी, हरदम मने रिएक्ट करै छी, खाली उल्टा बजै छी। हम सब खाली गप में विश्वास रखै छी। सरकार के एहि योजना के हम स्वागत करै छियै, एहन योजना हो चाहे विकास, पॉजिटिव, लेकिन पॉजिटिव प्राइमा फेसी ई छै जे हमरा जमीन पर जाहि चीज के लऽ के जेना कहलनि हेँ पानक उद्योग, अहाँके सोमदेव जी के पाँति छनि, पग पग पोखरि मान माछ मखान मधुर बोल मुस्की मुखपान विद्या वैभव शांति प्रतीक ई ललित नगर ई दरभंगा थिक। तऽ ई जे ई एहिमे सब देलनि हेँ सोमदेव जी साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि जे ई सब चीज एतऽ सबसँ बेसी छै। मिथिला के पानक खेती समाप्त भऽ गेलै, दरभंगा में कलकतिया पान खाय पड़त, मगहिया पान खाय पड़त। मखान के बारे में कहिए देलनि हेँ रूपेश जी, सर कहिए रहल छनि। चीनी के जहन उद्योग एकटा बात कहलनि कि चीनी नहि हेतै जहन नहि हेतै कुसियार, एखने अहाँके रीगा मिल छै बंद छलैया, कुसियारक खेती समाप्त छलैया, रीगा मिल के मालिक के फुर्सत भेटलैया, सबके गामे गाम कहलकै फेर से अहाँके ओतऽ अहाँके मतलब चीनी के मिल चालू भऽ गेलै। पहिले अहाँके एखन ओ सीतापुरम होय कि ओ मिथिलापुरम होय चाहे ओ अहाँ मगधपुरम होय, ओ तहने स्थापित हेतै जे एतऽ मूलभूत उद्योग जे छै खेती पर उद्योग के अहाँके संभावना, जल पर आधारित उद्योग के संभावना, फल पर आधारित उद्योग के संभावना जे छै। दुनिया में एकटा देश छै नीदरलैंड, जतऽ खाली दूध पर उद्योग छै, ओही पर यूनिवर्सिटी छै, ओही पर पढ़ाई सरकार आब अहाँ नीदरलैंड से कहल कंपेयर करै छियै। प्रोफेसर साहब, प्रोफेसर साहब, नीदरलैंड से अहाँ कंपेयर करै छियै, नीदरलैंड में जेल नहि छै, नीदरलैंड में जेल नहि छै, जेल बंद हो गेल छै, क्राइम जीरो छै। नीदरलैंड में केओ भगवान के नहि मानै छै, 98.3% आदमी नास्तिक छै आ लेकिन लॉ के मानै छै। आ एतऽ 99% आदमी आस्तिक छी आ लॉ के नहि मानै छी, चोरी करै छी, झूठ बजै छी, ई करै छी। तऽ जे अवगुण अपना मे अछि ओ पहिने हमसब दूर करब तखने। लेकिन जो किछु हमरा विचार से अपन व्यक्तिगत विचार अछि, जो किछु भऽ रहल छै आ ओकरो अहाँ प्रत्याग करब, जे ध्रुवान प्रत्यज अध्रुवान निषेधते तस ध्रुवान नष्ट अध्रुवान नष्ट में भी जे निश्चित है ओकरा हम त्यागि देबै तऽ अनिश्चित वाला कहिया हैत से भगवान जाने। एक मिनट, एक मिनट हम समय लै छी। सर जे कहलनि हेँ हम अहाँके ओहि बात के समर्थन करै छी, ई सब होअक चाही, लेकिन एकटा बात कहि दै छी जे एहिठाम जे चीनी उद्योग आ जूट मिल, पेपर मिल, जतेक मिल छलियै से जे बंद भेलै, हमरा अहाँ प्रसिद्ध समाजवादी नेता जे कहलनि हमर नाम नहि बाजब, लेकिन ई बात अहाँ बाजि सकैत जे तऽ मानव रहै जे कृषि पर आधारित जे जाति छै, जे वर्ग छै, तेकर वर्चस्व छै, ओ जाबत तक वर्चस्व बनल रहतै ताबत तक समाजवादी के सत्ता नहि एतै, तैं एकरा बंद होअक चाही। तऽ लालू प्रसाद यादव जी, श्री लालू प्रसाद यादव जी ओकरा बंद केलथि आ ओहि मंत्र के श्री नीतीश कुमार जी सेहो रखने छथि, ओकरा एकोटा के चालू नहि हुअ देलखिन। हम ई कहऽ चाहै छी जे एतऽ के जे मूलभूत आवश्यकता जाहि चीज से छै, खेती पर आधारित उद्योग चाहे जल पर आधारित उद्योग, जे हमरा कोसी से अहाँके बिजली उत्पादन भऽ सकै छलै, बागमती से हमरा बिजली उत्पादन भऽ सकै छलै, ई सब चीज जे छै से हमर इंफ्रास्ट्रक्चर जखन ठाढ़ हेतै आ ताहिके बाद जे हमरा रहऽ वाला सीतापुरम हेतै तऽ सोना में सुगंध हेतै। जेना ठीक कहलनि जेकरा हुअ दियौ, हम ई कहऽ चाहै छी जे कोनो अविकसित बच्चा के, कमजोर बच्चा के जँ एक पौआ जँ अगर घी पिया दियौ तऽ ओकरा नहि पचतै। हमरा कहू घी पियाबऽ लेल ओकरा स्वस्थ हुअ दियौ, स्वस्थ हुअ लायक ठीक छै, बस समय समाप्त भऽ रहल है। सुखचंद सर के आदेश छलनि जे 45 मिनट तक लऽ जइयौ, आब 40 मिनट तक हमसब पहुँच चुकल छी। रूपेश जी जे किछु कहऽ चाहै छी जल्दी कहू, समय समाप्त भऽ रहल है। सर हम एकटा बात कहब कि हम एहि प्रोजेक्ट के समर्थन छी, ठीक छै, लेकिन डर कतऽ छै? डर एतऽ छै, अपने चर्चा के लिए पूसा के, पूसा के एकटा कोनो एहन रिसर्च या एकटा एहन कोनो बीज के नाम बता दिअ हमरा जे मिथिला के माटि के लेल भेल होय या बिहार के लेल भेल होय। आइ तक पूसा बिहार के मिट्टी में कोन बीज बढ़िया हेतै, ओकर की मतलब फल हेतै, एहन कोनो रिसर्चे नहि केलकै। ई पूसा के मतलब आब एकरा जे कहिए अहाँ पूसा के मतलब वरदान कहियौ या जे कहियौ एकरा कि अभिशाप कहियौ, ई पूसा के एकटा तऽ बस डर ओही बात से छै जे सीतापुरम तऽ बनि जेतै, लेकिन ओ सीतामढ़ी के लेल हेतै, सीतामढ़ी के विकास के लेल हेतै, मिथिला के विकास के ओहिसँ हेतै, या फेर ओ सिर्फ और सिर्फ एकटा दिखावा हेतै, चुनावी माहौल क्रिएट करे के लेल हेतै। डर एहि बात के छै। ठीक, ठीक छै। उदय शंकर सर, किछु अपने कहऽ चाहै छी? अरे प्रोफेसर साहब। पूसा तऽ एकटा तात्कालिक जे एतऽ जे रहथि अहाँके अंग्रेज के ऑफिसर मने एतऽ जे रहथि, हुनकर साढ़ू रहथिन अमेरिकन, बुझलियै, फिलिप्स नाम रहनि। तऽ पूसा नामे पड़लै फिलिप्स के नाम पर, मने पी यू एस ए, मने फिलिप्स, you से यूनाइटेड, एस से स्टेट, एस अमेरिका। ई मुजफ्फरपुर के जे से अहाँके रिकॉर्ड रूम में ई बात उपस्थित छै, तहिया मुजफ्फरपुर जिला में रहै। हमरा ई कहबाक मतलब है जे ओतऽ के माटि में जे खूबी रहै तऽ ओ रहथि कृषि वैज्ञानिक रहथि, ओतऽ ठाढ़ केलथि और भारत सरकार एकरा उठा कऽ आजादी के बाद एहि लेल लऽ गेल जे एतऽ बाढ़ि वाला क्षेत्र छै, जहन कि पूसा में कहियो बेसी बाढ़ि नहि एलै, बाढ़ि अहाँ दरभंगा मधुबनी के इलाका में भेलै। हमसब तहियो चुप रहि गेलहुँ। हमरा सबके जहिया विकास के कोनो बात छलै ताहि पर लड़ि पड़ितहुँ, से हमरा को तऽ लड़ाई नहि, हमसब पलायनवादी रहलहुँ हेँ, जे हमर ठीक छै। सबसँ नम्हर कमजोरी। बिल्कुल, आशावादी बनि कऽ रहू। मिथिलो के युवा वर्ग एकटा एहन जनरेशन औतै जे मिथिला के विकास के लेल ठाढ़ हैत। एना जे कहल गेल ये, हम सब संस्कृत के ओतेक पैघ विद्वान नहि छी, हम सब तऽ कतौ विद्वान से सुनो कोनो बात के सुनै छी तऽ ओ मस्तिष्क में चिपकि जाइए। मिथिला के विद्वाने के कहब, हम एकटा बात के आइ कहब जे हतोत्साहित होबऽ के नहि जरूरत छै। मिथिला के युवा वर्ग के जहिया ई एहसास भऽ जेतै जे मिथिला के ई अभिशाप भेटल अइ, श्राप ये मिथिला के, गृहे सूरा रणे भृता परस्पर विदेशम मिथिलायाम यूयम भविष्यम, ई बात जहिया मिथिला के गैर ब्राह्मण और ब्राह्मण दोनों युवा वर्ग जहिया समझ जायत, मिथिला अपने आप विकास कर जायत। पॉजिटिव रह के हम सब आइ उम्मीद करै छी जे ओ वर्ग एकटा ओ जनरेशन औतै और एकरा विकास करतै। मिथिला टीवी के जे प्रवक्ता छी, ओहि प्रवक्ता के कार्यक्रम के देख कऽ भारत सरकार के टॉप मोस्ट के जे लोक सब छथि, मिथिला के जे लोक छथि, मिथिला के जे सबसँ सफल राजनीतिज्ञ छथि, जिनका सब पैघ मिथिला में एखन कोनो राजनीतिक व्यक्तित्व नहि अइ, हुनका सबके तरफ से एकटा सुझाव आयल अइ जे भारत में आब एकटा समस्या बहुत गहरा गहरा के जकड़ चुकल अइ, ओकर जड़ि मजबूत भऽ चुकल अइ। और हम संक्षेप में एक लाइन में कहि दै छी जो समस्या की अछि। हालांकि एहि समस्या के लऽ कऽ हरियाणा विधानसभा में एकटा विधायक सदन में सवाल उठा देलथि, कहलथि कि एकर निदान ढूंढल जाय। जे एकटा बेटा अपना बाप से पूछैया जे अहाँ अपना जीवन में की केलहुँ, हमरा लेल की केलहुँ, जखन कि ओ बाप अपना भाय के किछु नहि दैया, अपना बाप के किछु नहि दैया, अपना पत्नी और बेटा के सिर्फ दैया। और ओ बेटा जखन जवान होइया और ओ बाप जखन बूढ़ होइया तो ओकरा पूछैया जे अहाँ अपना जीवन में की केलहुँ। ई सवाल ओ बाप के पूछैया जहन, तहन ओहि बाप के दर्द की होइया, ओकरा एहसास की होइया। कतेको राजनीतिक व्यक्ति के हार्ट अटैक आबि गेल, कतेको लोक एहि बीमारी से मरि रहल छथि और आइ एखन ओ जूझि रहल छथि। एहि विषय पर चर्चा के लेल अहाँ सबके प्रवक्ता के, समस्त प्रवक्ता के आमंत्रण आयल अछि जे अपने सब एहि विषय पर चर्चा करियौ। आशा अछि जे हम सब अपने सबके निमंत्रण भेजब जुलाई महीना में। एखन 15 दिन के लेल किछु टेक्निकल प्रॉब्लम है, 15 दिन एखन डिबेट नहीं हैत, जुलाई के फर्स्ट वीक में एकर डिबेट शुरू हैत। हम सब आश्वासन देलियन है जे एहि पर डिबेट हम सब करब, अपना हम अपन विद्वान के आमंत्रित करबनि और एहि पर डिबेट करायब। एहि समस्या से मिथिलो मिथिलो एहिमे जूझल अइ, मिथिलो एहि समस्या से सर्वाइव कऽ रहल अछि जे एकटा आम बहुत पैघ समस्या अइ। ई हालांकि सामाजिक समस्या अइ, राजनीतिक समस्या, लेकिन राजनीतिको एकरा जड़ि में अइ, एहि पर चर्चा करब। मिथिला टीवी के तमाम दर्शक के हम बहुत बहुत धन्यवाद दैत और तमाम अतिथिगण जे आइ अपने सब डिबेट में एलहुँ, अपनो सबके बहुत बहुत धन्यवाद। आइ हम सब 45 मिनट के डिबेट रखलहुँ। आशा अइ जे हम सब फेर कोनो नव विषय के लऽ कऽ आयब। नमस्कार, नमस्कार, बहुत धन्यवाद। नमस्कार, नमस्कार।